जीजाजी को बहुत सताएंगे। देखते हैं आज कैसे सुहागरात मनाते हैं हमारी दीदी से। बहारो फूल बरसाए तेरा महबूब आया है, तेरे महबूब आया है। क्या शरमाइ छी हमरा से? हम यहाँ का घर वाला नहीं छी जी। ओना के शरमाइ छी? यौ ने कनि करीब करीब घुसे के यौ ने। बोलिए ना। मूड नहि ने कनि आउ ने कनि करीब आउ ने। किया शरमाइ छियै? जी नहीं। बहुत परिश्रम केलिए तकर बाद हमर दुनू गोड़े के मिलन हेतै, विवाह भेलै। आबो शरमाइते रहबै तब हेतै। अखनी तक हम कोनो पर स्त्री पर नजर उठा के नहीं देखना छी, सिवाय यहाँ के। बहुत चाहै छियै यहाँ के। बस बस, झूठ बोलने की कोई जरूरत नहीं है। यौ ने, यौ ने। जी नहीं। यौ ने कनि कनि यौ ने कनि ने। मूड मूड नहि खराब कर। बड़ी मूड बनल यऽ हमर, बुझलियै? आइ तऽ सोहाग राति बढ़िआँ से मनबऽ पड़तै हमरा। बाप रे बाप, कहैत रहे बोन हमर एना ओना ने, आइ छोड़ै वाला नहि छै। बाप कुछो छी तऽ बियाह कए कऽ लाबने छियै, घरवाली नहि छियै। जाउ ने कनि कनि एना करीब यौ ने। जी नहीं। अरे तुम कहै छियै एना तऽ घुसै के ओना किया जाइ छियै? जाड़ा महीना क्या ने क्या पीना रहिए, मन खट्टा लगिए हेतै। अभी ठंड नहीं लग रही है जो कपड़े अखनी खोल रहे हैं लगतै आप? ठंड? ठंड आब लगतै। आब घर गेलियै तऽ आब कथी के ठंड लगतै? आउ ने कनि कनि एना। जी नहीं। या ने हेतै, कथी लए शरमाइ छियै से कहू तऽ। जी छोड़िए ना। मारऽ पड़तै। बड़ी दुलाय छै भैंसा। आदमी तऽ ठीक छै। या ने, या ने। जी नहीं। सुनू ना। जी छोड़िए। कोनो एक दिन के छियै, विवाह ने केने छियै हम यहाँ से। ओते शरमेबै तऽ फेर मूड खत्म भए जेतै, तब हम यहाँ से नहि बोलब सरिया, तब हम सुति रहब, कोनो बात तो सोइए ना। से हेतै? एखनी नींद हेतै? आँखि मुन्ना मुन्ना आँखि दुखा हेतै, आँखि नींद नहि हेतै। यौ ने। जी छोड़िए ना। प्लीज यौ ने, कथी लए बोलो सब। जी छोड़िए ना। क्या करे जीजाजी आप ही? आपको हमसे स्वागत मनाना है क्या? चलिए। आप ने बोल आप ना आप। चलिए ना। आप शरम होइए हमरा। चलिए ना हम की जीजाजी। सोच के एलियै आ कथी? क्यों, हम पे क्या कमी है जीजाजी? कमी नहीं छै, लेकिन है हमरा या बड़ शरम होइए, मन नहि कहिए यहाँ से सब ताक। क्यों, मैं दीदी से सुंदर नहीं हूँ क्या? सुंदर छ, बड़ सुंदर छ। तो? लेकिन हमहूँ छियै पतिव्रता घर वाला छियै ने हमहूँ। तो चलिए। नारी व्रता जेना होइ छै ने से छियै हम। हम दोसर पर स्त्री पर नहि अखनी। बाप रे बाप, शरम होइए। केना के हम ता हे भगवान। बगल में तो बैठे हैं। जाओ ने, जाओ ने, यहाँ माँ लग सुति रहब। जी जाओ हम ने। नहीं जाएंगे। आज तो हम आपके साथ ही सोएंगे और दीदी के साथ ही सोएंगे। हे भगवान, एकटा घरवाली पे एकटा साली फ्री में। जी। कथी ल दिमाग, बाप रे, आब नहीं हमरा तो बर्दाश्त। जाओ जाओ, यहाँ सुति रहब ओहि घर में। हम नहीं जाएंगे, बोल दिया ना। हम नहीं जाएंगे तो नहीं जाएंगे। एक नहीं जाएंगे, दो नहीं जाएंगे, तीन नहीं जाएंगे। क्या हमरा सतबै छै? राम खेलन के किया सतबै छै से कहू तऽ। जीजा है हमारे तो किसको सताएंगे? जौन काल्हि जलखै खा कऽ भरि दिना सतेबे करब, हँसिए मजाक चलते, लेकिन अखनी फ्री चलते। हाँ जी, हम नहीं जाएंगे। एक गोर बच्ची अहाँ नहीं जाएंगे हम। चलि जाओ दोस्त। अब नहीं। जाओ है। हमरा कथी लए बोलो से एना करी? अहाँके दीदियो इंतजार में हेतै। जी नहीं। जाओ ना, प्लीज जाओ ना, मारा सुति सार के साथ में कहीं सोहाग राति भेलै से बुझे नहीं छियै। हंसी मजाक के चीज छी यहाँ। शादी साली आधा घरवाली होता है ना। आधा होइ छै तऽ दिनका पाली रह ने दियौ, एखुनका रह दियौ ओनुका। चलिए ना जीजाजी। बात बुझू ने, कनि जान जान ओहि रूममे चलि जाउ ने, आबन दियौ दीदी के यहाँ पेड़ा ताके देतै, कखनी एतै यऽ। मेरी दीदी तो आ जाएगी, पहले हमारे साथ तो चलिए। नहीं नहीं नहीं, जाओ जाओ जाओ, 10 सेकंड में जाओ, जाओ ना, जाओ जाओ। हम नहीं जाएंगे। जाओ ना, जाओ ना। हम नहीं जाएंगे जीजाजी, बोल दिए ना। हम यहीं पर बैठे। जाओ ना यार। हम नहीं जाएंगे। गोड़ लगै छी अहाँके, जाओ ना। हम भी गोड़ लग रहे हैं, हम नहीं जाएंगे। हे भगवान, कथी रे अथी? क्यों रो रहे जीजाजी? हम है ना। जाओ ना यहाँ ओहि रूम में जाओ ना। हम प्लीज। नहीं जाएंगे। आप सो रहे जीजाजी। ला रहो यही ना। सुनिए ना जीजाजी, दीदी आ गई, देखिए हम जा रहे हैं, उठिए। जब हाँ नहीं जाएंगे। क्यों जाए हम? जाना कथी ले बाप रे, कच मछी लगले सोझा के दुनिया अनहार लगैया हमरा। अपने अंगुरी के अपने तोड़ लेबै। जा ना तू के जे ओहि रूम में सुति रहिए, मास करे सुतल छी। हम नहीं जाएंगे, हम यहीं पर सोएंगे। हम कहै छियै जात के हम नहीं जाएंगे। कतऽ रह तू, कोन काम करै छलै? एते टैलेंट हिंदी बजै छै हमरा लग। हम इंडिया में पढ़े लिखे हैं ना। इंडिया में छोटे में चलि गेल रह इंडिया? हाँ, बचपन में ही। बात बुझै छै, बोलल नहि छै ना। बोलने के लिए नहीं है। ए ठीके बात छै, जाना। हम नहीं जाएंगे। ए, मूड अखन बनल छै, दुनू गोरा बैठबै गप सब, सोहाग रात छी हमरा सबके। तो कल मना लीजिएगा। मुंह देखाय रस में छै, कथी ले बोलो सियाना करै छै? कल नहि हेतै, काल्हि खुमा तोरे संग मे रहबै, बैठबै, भरि दिना घुरबै फिरबै, जतऽ कहबस से जे कर। तो सुनिए ना, हम चले जाएंगे, सुनिए। आपका कोई भाई है? भैया तऽ नहि छै। तो फिर हम नहीं जाएंगे। बौन छै एकटा हमरा, जा ओकरा लग तू कनि गेला बैठ कऽ गपशप करी। भाई होता था उसके साथ भी थोड़ा हो जाता ना। गो बाबू गो, सर हमर शहर बाजार में रहल छै, बहुत बात बुझै छै, पूरा टैलेंट छै, पढ़ल लिखल छै ना। हमर बोन छै। हम नहीं जाएंगे जब तक आपका भाई खोज के लेके आएंगे ना। छै नहि दिया, बाप के कहबै मेहनत करै लए, बाप भैया छबे ने करै छै तऽ बाबू आ बुढ़ारी में घिढारी करतै। पड़ोसी पड़ोसी नहीं है क्या? पड़ोसी में नहीं जा, पड़ोसी वाला बात कनि भए छै, बह बहर वाला बात। बोन पर विश्वास है, जा तू ना बैठ। हम कुछ नहीं नहीं तोरा जाएंगे। खाली बैठ के मनोरंजन एक रथी गप सप क्या लिया ये लीजिए। नहीं जाएंगे। जा, जा, जा। हम नहीं जाएंगे। काल हम यहीं पर रोने लगेंगे जीजाजी, हम बोल रहे हैं। सॉरी। जाए, उठिए ना जी, जीजाजी। सब मूड खराब है, जाओ ना, जाओ ना। हम नहीं जाएंगे, हम नहीं जाएंगे बोल रहे हैं। जाओ ना, कतबो पढ़बै छी बात नहीं बुझै छियै। हम नहीं जाएंगे। दीदी को बुला देगा जीजाजी? हाँ, अच्छा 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 अच्छा, बोला बोला, जाओ। पर नहीं बुलाएंगे, हम है ना। कथी ला हमरा जान सौंसे देख घाम गेलियै हमरा, हम सुति रहै छियै आब। ला ला नहि तो हमरा। ठीक है, हम भी आ जाते हैं। ला। है ना? ला, सुति रह, सुति रह, नहि कोनो। चलिए। सुति रह। हम भी आ जाते हैं आज, साली और जीजा का, ठीक है ना? सुति रह, सुति रह। कहाँ कहाँ?